प्लीज सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसे पहिने देखबाक लेल। बुढ़िया के कहै छै सिगरेट बीड़ी छोड़ि दे पिए ला तैयो पीते रहै छै। आब नहि छूटै छै तऽ की करबै कनिए तऽ केना पियै नहि पड़तै। छूटतै, हरदम बैठल रहै छै आ पियैत रहै छै। की करबै तऽ आब नहि छूटै छै, अमर खा एलियै यऽ नहि छूटै छै तऽ ओकरा तऽ पियै ने पड़तै। आ तू जे पियै छी तोहर बेटा सिखतौ कि नहि सिखतौ पियै लए? ओ नहि सिखतै। नहि सिखतौ, दारुए टा पियै लए सिखतौ। ओ जेना दारू पीतै तेना केलाके घौर ओकरा मूड़ी पर के राख, अथी आँखि पर के राखबै। आँखि पर के राखै छै सबटा, माइए के सिखेला बेटा सिखै छै। नहि सिखै छै। बुढ़िया कहै छै नहि पी तैयो हरदम पीते रहै छै। ले, नहि खोखी पीबै। करैत करैत तऽ लगै छै खोखी कि करै बड़ तबाह भए गेल यऽ आब। आब तऽ बुढ़िया खोखी करे मरबी तू लगै छै, तहिना लगै छौ। तब कुछ बीमारी पकड़ल छै, टीबी या बीमारी पकड़ल छै कि ले, राखि राखि दे, कहै छै तऽ हम नहि सुनै छै। नहि राखि पीबै आब। तऽ हम जाइ छियै काम करै लए, तब बैठे। तऽ हमहूँ जाइ छी ने, तब संगे संगे तऽ लागि के कए देबै। नहि, तब बैठे ने, हम काम करै छी तब अंगनामे। चलिए आब की करब, पुतहु नीके छै, कनि हमहूँ सहल पानि तानि आनि कऽ दऽ दै छियै, सब चीज कए दै छियै, तब हमहूँ संग लागि दै छियै। आ पुतहु नीके छै। तब काम कए लै छै सबटा। बुढ़िया कते काम करतै? कनिया, कनिया ये। कथी कहै छै? हे देखियो, आम आनलियै, बुझलियै? आम आनलियै। एकरा जे छै ने बहुते नीकसँ तरकारी हम चीनी दए कऽ तरकारी बनायब। साल भरिके ई फल छियै, टेस्टी लगतै साल भर मम्मी से नहि छोड़ि खेने देतनि तब। छी। ने गे। छोड़ि देतनि। ने ई तखन अपना फुलबाड़ गेलियै, बुझली? हाँ। आम एते आनलियै। हाँ। साल भरि से आइ आम के अथी तरकारी नहि खेने छै, बुझली? हाँ। तहूँ नहि खेना अभी। हाँ। ताहि दुआरे आइ कनिया कहै छै अगर हम नीक से कहियो करै लए। हँ, चीनी आर दए कऽ। ए सुनू, कहै छी। हँ, कथी? एतबे एतबे आम के तरकारी हेतै? अरे एतने नमहर रहै छै तब ने होइ छै। अच्छा, अहाँ नहि बनेबै तऽ नहि बनाउ। हमर माइये कते नीक से बनबै छलै पहिले, अहाँ जे नहि रहियै तऽ। माय ले, तोही बना गे। कनिया के दै ने, सब दिन हमही बनेबौ, खूब बढ़िया से बनेतै, हम देखा देखा देबै कनिया ए बनेतै। तू देखा देखा देबी? हाँ। लिए ना ये देखा देखा देत, मैं बनायब एकरा नीक से। लाबू, बना के राखि देब। आम बहुते दियै यौ। हाँ, कटगरे छै ने, देखै छियै ने। ए आम के तरकारी हेतै? भए जेतै, भए जेतै ने। हाँ, भए माय जेतै। गे, तेली तऽ पकल नहि ने छै माय गे। नहि छै। ए सुनू, कहै छी। हाँ। अहाँ लए आम के हम तरकारी बना देब। हाँ। हमरा लोग बड़का आम बम्बई आनि देब, हम चटनी बनेबै। वाह माय, देखै छियै कि मन की चटपट चटपट आनि करै दही छै। ने, की हेतै, खेतै देखे, आनि कऽ दही ओकरा मन भेल। अच्छा, ठीके छै। ये एकर तऽ आब अथी तरकारी बनाउ, बुझलियै? चीनी आर दए कऽ नीक से करब। चीनी दए कऽ, शक्कर दए कऽ हम तरकारी बना दै छी, सब मर मसाला दए कऽ। अच्छा, ठीक छै माय गे। एकरा देखा दिअ, बुझलियै? एकरा खातिर हम बम्बई गाछी मे से जाइ छियै, चारिटा आम तोड़ि कऽ आ लए के अयबै, बुझली? जाइ छियै हम। हेतै, जाउ तब, हम कामो कए लेबै। हे, नीक से बनाब, हम जाइ छी, अहूँ ले लए कऽ जाउ। आबी। नहि आब, तुरन्ते जाउ ने। अच्छा माय गे, देखा दिअ नीक से। जो ने तू। राखै तऽ ओ दोल तब आम उएहमे राखि दै छी। एहिमे राखबा? हँ, उएहमे राखि दै छी, पानि छै ने, धोआ जेतै। तब अब बैठत ने, हम तब अङ्गना बहारि लै हम छी। बैठबा? हँ, बैठत तब। तऽ लिअ, बैठै छियै, लिअ। बैठत, हम अङ्गना बहारि लै छी।